नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी गुंजन श्री, संगमे छथि अक्षय। बेर भऽ गेल दिन भरिक छोट पैघ खबर पर नजरि देबाक, तऽ शुरू करै छी फटाफट अंदाजमे खबर 25। बेटा लोकसभा चुनाव में आ पिता राज्यपाल जीतन राम मांझी के हम पार्टी भेल महागठबंधन से बाहर, पार्टी छल खतरा में, कहलनि डॉक्टर संतोष सुमन। पटनाक विपक्षी एकताक मीटिंग से पहिने दिल्ली में बीजेपी की मीटिंग, पासवान, सहनी, मांझी आ कुशवाहा पर मंथन, केंद्रीय मंत्री गिरिराज सिंहक आवास पर मीटिंग। 2015 जकाँ बनि रहल अछि बिहार में एनडीए के समीकरण, मांझी जल्दिए शामिल हेता एनडीए में। 2015 में 20 सीट पर लड़ल रहनि मांझीक हम पार्टी। बिहार में कैबिनेट मीटिंग में लेल गेल बड़का फैसला, विधायक सभक बढ़ाओल गेल एमएलए फंड, अब से सालाना 4 करोड़ भेटत क्षेत्रक विकास है। दरभंगा एम्स विवादक बीच नीतीश कैबिनेटक फैसला, 2500 बेड वाला अस्पताल बंद, डीएमसीएच कैबिनेट मीटिंग बैसार में कुल 12 प्रस्ताव पर लागल मोहर। दलित क्षेत्र माझी तें तंग करैत छनि जदयू, मुख्यमंत्री बनाकऽ हटा देल गेल छलाह, कहलनि बीजेपी नेता विजय कुमार सिन्हा। आईएमएफ से निराश घुरल पाकिस्तान, 6.5 अरब डॉलरक ऋण कार्यक्रम के पुनर्जीवित नहीं केलक आईएमएफ, चीन से मंगलक 1.3 अरब डॉलर। गुप्त दस्तावेज मामला में गिरफ्तार भेला डोनाल्ड ट्रंप, भूतपूर्व राष्ट्रपति के भऽ सकैत छनि कठोर सजा, देशक रक्षा से जुड़ल दस्तावेज चोरीक छनि आरोप। तमिलनाडुक मंत्री सेंथिल बालाजी गिरफ्तार, ईडी केलक गिरफ्तार, बीमार भेला मंत्री, जल्दी हेतनि बाईपास सर्जरी। अमेरिका में आई हिंदू समुदायक विशाल जुटान, अमेरिकन फॉर हिंदू के आयोजन, यूएस कैपिटल हिल पर भेल कार्यक्रम। प्रधानमंत्री मोदी के यात्रा हेतु सजि रहल अछि अमेरिका, 21 जून के अमेरिका पहुंचता प्रधानमंत्री, संयुक्त राष्ट्र सचिवालय में अंतर्राष्ट्रीय योग दिवस समारोह करता नेतृत्व। अमेरिका में लागल welcome Modi hoardings, Washington में राष्ट्रपति बाइडन देथिन डिनर पार्टी, 22 जून का करता अमेरिकी कांग्रेस के संबोधित। गोविंद शाही के जमानत अर्जी खारिज, आर्म्स एक्ट में जेल में बंद छथि शाही, 5 जून के पटना एसटीएफ आ हथौड़ी थाना केने रहे गिरफ्तारी। 16 जून का बिहार कैबिनेटक भऽ सकैत अछि विस्तार, संतोष सुमनक जगह पर रत्नेश सदा भऽ सकैत छथि मंत्री, अनुसूचित जाति जनजाति कल्याण मंत्री छलथि संतोष सुमन। जहानाबाद में ओनर किलिंगक मामला, चलती स्कॉर्पियो में बहिनों के मारलक गोली, मसौढ़ीक महदीपुर लगीचक अछि घटना। रिश्वतखोर थानाध्यक्ष नीरज कुमार निलंबित, राजीव नगर थाना में छल पोस्टेड, भारतीय सेना के अधिकारी से 5 लाख मंगने छल घूस। जालसाज अभिषेक अग्रवालक नवका कारनामा, जेले से जेल अधीक्षक के देलक धमकी, पहिनो चीफ जस्टिस बनि डीजीपी के देने छल निर्देश। बिहार विद्यालय परीक्षा समिति के इंटर डमी रजिस्ट्रेशन कार्ड जारी, 16 जून तक आवश्यक सुधार करवा सकै छथि विद्यार्थी, संबंधित संस्थान के बोर्डक दिशा निर्देश जारी। बिहार में राइट टू एजुकेशनक आवेदन शुरू भेल आइ से 203 प्राइवेट स्कूल में 2229 सीट पर निःशुल्क शिक्षा, कमजोर ओ अलाभकारी वर्गक विद्यार्थी कऽ सकैत छथि आवेदन। भागलपुर में राजमिस्त्रीक हत्या, मारिपीटक बाद मारल गेल छल गोली, सबके रामपुरक चकदाहाक बहियार में फेंकल गेल। सरसोपाही में रक्तदान सह सम्मान समारोह, अयाची नगर युवा संगठनक आयोजन, डॉक्टर गंगानाथ झा वाचनालय पर भेल रक्तदान। भागलपुर में मानसून से पहिने अन्हर बिहार दुकान सेट गाछ वृक्ष आदि टूट कर खसल, 40 से 50 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से चलल हवा। मखान उत्पादन से आर्थिक प्रगतिक मार्ग प्रशस्त, पूर्णिया कृषि कॉलेज आ बिहार कृषि विश्वविद्यालयक पहल, जल जमाव वाला बेकार भूखंड से भऽ रहल अछि मखान उत्पादन। अरब सागरक चक्रवाती तूफान बिपरजॉय लेलक खतरनाक रूप, 150 से 165 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से बढ़ि रहल अछि आगू, लोक के सुरक्षित स्थान पर पहुंचा रहल अछि एनडीआरएफ के टीम। अंतरिक्ष में फुलायल फूल, अंतर्राष्ट्रीय स्पेस स्टेशन पर उगायल गेल अछि जिनीनिया, इंस्टाग्राम पर नासा जारी केलक फोटो। तऽ ई छल आजुक खबर 25। अपने लोगन सेहो अपन लग पास के खबर हमरा पठा सकै छी। एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। एखन हमरा आ संगमे गुंजन श्री के दिया विदा। नमस्कार।